अखन तक मौगी उठलै हन ओकरा बापके हम जान छियै सबटा काज करबै से अखन तक नहि उठलै तेहने छौड़ा छै नहि किछु कहै छै मौगीके हैया जाइ छियै आब हम कहै छियै बौआ आब हमरा बुते नहि हेतऽ कयल अपना कनिआँके कहब करतऽ तऽ करतऽ नहि तऽ हमहूँ छोड़ि देबऽ ककरा घरमे भानस भात भेलै हन आ हमरा घरमे केहन मौगी उठा कऽ लऽ अनलकै मर्दावा एक भोर उठलियै माल जालके सबटा केलियै हर जन छै असगरे कते करबै मौगी सुतले छै छौड़ाके थाह नहि छै मर्दावा कहै छै ककरो हट दबा दै छै जे काज हेतै नहि हेतै सबटा हमही करबै आइ मर्दबोके नतीजा लगा कऽ राखि देबै एहन मौगी उठा कऽ लऽ अनलकै 9 बजे तक सुतै छै देखै छै ककरा घरमे नहि भानस हेतै हँ हमरा घरमे बा भेल छै तब ने कोन रोज छी कतऽ गेल छलह भोरक भोर उठलियै 4 बजे माल जाल के केलियै सबटा काज केलियै ककरा नहि भानस भेल हेतै आ मौगी नहि उठल हन अखन तक तऽ तोरे टा एगो कनिया छ आँय असगरे करै छियै अगर कनिया उठल रहतै जानवर छै खेतमे तऽ तऽ काज भानस भेल रहितै आब जेहन दुलारू बना कऽ देने छै चला उठबहक गऽ तू जे काज करै छी तऽ ओकरा तू कहि नहि सकै छी हम केना कहबै तोरा नहि गुदानै छ तऽ हमरा गुदानतै बाजऽ दै छ एको बेर अच्छा ठीक छै ओकरो इलाज हेतै अब चलह कहिया उठा दिह हम नहि उठेब हमरा तऽ बात कहलियै एको बेरी कहलियै कि नहि नहि कहलियै बौआ हमरा ठीक बड़ छै ओकरा डर होइ छ तू एकोटा काज नहि कर आइसँ बुझि गेलही तोरा आब ओ उमर नहि रहलौ बर्तन धोइके बुझि गेलही ओतऽ आबि कऽ खाइ लए बैठल नहि छै खाली तऽ की करियै नहि करै छै बौआ मुँहे लागल बजै छै मुँहे लागल कहै छै हमर बाप जे एते नगद देलकै हन हमर बाप गाड़ी देलक हन हमर बाप ई चीज देलक सब चीज कहै छै बाप देलक मुँह ओकर बन्द भऽ बाप जाइए ओकर बाप की देलकै तू ओकरा जवाब किया नहि दै छी ओकर बाप तऽ सब कुछ ओकर बाप की कहने छै तऽ आबि कऽ खाइ लए बैठे लए खाली हँ कहै छ जे जे कहबो तोरा बेटाके सभटा करतौ जे जे कहबो तोरा से सभटा कर हम नहि करब से कहै छै बौआ हमरा दुःख छौ अच्छा कोनो बात नहि एकरो एहिबेरी हिसाब करि कऽ हम क्लियरे करि दै छियै हम की करियौ हमरा दुःख तू छौ आइ बौआ आइसँ आइसँ कान पकड़ि ले आइसँ हमरा नजरके सामनेमे बर्तन नहि माजि सकै छै ई हे गप कहि दै छियै भगवान एहन बेटा सबके दिहक हे भगवान बेटा तऽ एहन यऽ छोड़े दे चल आ पुतोहु तू काज हैत नहि कर तब चल ने हे बाबू सबके दिहक भगवान एहन बेटा चल ओकरा देखी देखै छियै हम कतऽ छियै यै यै सोनपुर वाली एतऽ की करै छियै यै अहाँ काम काज सब छै काम काज छोड़ि कऽ तऽ बैठल छियै अहाँ यै सोनपुर वाली कथी भेल अहाँके यौ अवस्था भेलै माँके ओकरा जा कऽ बढ़िआँ जकाँ कनि काज ताज करि देबै असगरे ओ बर्तन माजै छै सब किछु एतऽ अहाँ बैसल छै काज करि देबै हेल्प कनि से नहि होइ छै उमर भेलै ने ओकर कथी हम काम करू की काम छै घरेलू काज जे छै ओहिमे हाथ बढ़ेबै ने अहाँ हमर बाबूजी जे एते दहेज देलखिन से इएह काम करै खातिर से बात हम बुझलियै दहेज अहाँके पापा देलखिन हमरा ओ बात हम बुझै छियै लेकिन एतऽ रहै छियै अहाँ हमर कनिआँ छियै हमर मम्मी छै ओकर अवस्था भेलै आब ओकरा अवस्थामे अहाँ काममे हेल्प करबै ने हाथ बढ़ेबै ने ओनामे ओकरा की पुरेतै ई सब हमरासँ नहि हैत गलत बात ई सब अहाँके शोभा नहि दैए मुँहसँ अहाँसँ ई उम्मीद हमरा नहि रहल अपना मायके हम कोन मुँहसँ कहियै जे कि ओ कहै छै ओ काज नहि करब ओ तऽ अपन बेटाके बियाह केलकै ओकरा सपना छलै एकटा पुतोहु आयत सुख हैत ओकरा जा कऽ काजे से करि अहाँ देबै समझू हम नहि ओ सब बुझै छी उहुँ, एना गलत अछि जेबै कनि कोन ओते बड़का भारी काज करबाक छै माछिए होंकि देबै खुश रहतै ने बुझतै ने पुतोहु हमर अछि लगमे किछु ने किछु काज करैए कोन ओते करबाक छै अखन गेलियै हम कल पर हुआ बर्तन मजै छलै मारिते बात बजै छलै बेटाके जनमाके की भेल अहाँ जे एना करबै तऽ केना हेतै अहाँ कहू हमरा कहू हम की कहू अहाँके की कहै हम छी की काज कहू, हमरासँ नहि हैत, हम नहि करब काज। एते दहेज जे देलियै से कथी लए, पैसा जे लेलियै से कथी लए, उएह लए पैसा हमरासँ देलियै नहि अहाँ, ओ हैत। बात तऽ बुझलियै हम। हँ। लेकिन एहिके मतलब ई नहि ने छै कि घरवलाके माय जे छै, साउस अहाँके, ओ मतलब बुढ़ारीमे काज करैत रहतै तऽ अहाँ ओकरा हेल्प नहि करबै, काम नहि करि देबै, ई तऽ गलत गलत बात छै। अगर ओकरा नहि करि दै छियै तऽ ओकरा नजरिमे हमहूँ गिर जाइ छियै, अहूँ गिर जाइ छियै, ओ पाप तऽ अपने दुनूके लिखतै। ताहि लऽ कऽ कहै छी जे किछो काज करि दै छै, जाकऽ माछिए होँकि दियौ कनि, की भऽ गेलै? ठीक छै, अहाँ कहै छियै से ठीक छै, लेकिन हमरासँ ई सब नहि हैत। नहि नहि अहाँ नहि करू। नहि नहि, एना नहि करू, एना नहि करू, बात बुझियौ। जाउ, माछ छै कल पर काम ताम करैत, जाउ हाथ बटैयौ काममे। हम जाइ छी बाजार कनि सब्जी तब्जी अनै लए, हटियो चाय। ओनाहितो हाट पर एखन करोना तरोनाके बड़ महामारी होइ छै, कखनो पुलिस आबि कऽ छरपिटा ठीक दै छै। छै। जाउ जाउ, जाइ छी तऽ हम जाउ। जाइ छी, पहिले बात हमर हमरा सुनू अहाँ ध्यानसँ। ठीक छै। हम जाउ। जाइ छी आ जाउ अहाँ बढ़िआँ जकाँ ध्यानसँ काम करू गऽ, बुझलियै ने? ठीक। जाउ, माँ असगरे छै, हाथ बटा दियौ। हमरा नीक नहि लगैए ई सब चीज, अहाँसँ उम्मीद नहि अछि। एते मानै छी अहाँके, तैयो जे छै से जाउ, हँसी खुशीसँ जाउ आ दुनू आदमी काम करू मिल बाँटि कऽ। ई बुढ़िया के देखा दै छियै। कतऽ छियै ये? कथी कथी कहि कऽ झगड़ा लगेलियै हन ये? केने गेलियै ये? कतऽ छियै ये? ई बुढ़िया हमर कथी कथी बेटा के कहलखिन हन से हमरा से झगड़ा केलकै हन। कहबौ नहि, ककरा घरमे नहि भानस भेल हेतै। देखी तऽ तू मोबाइलमे कते टाइम। हमरा बाप से जे नगद लेलियै हन से इएह काम करै लए? तोरा बाप से बेटी कथी ला जनमेलकौ बाप? कहती ना नहि हमर बाप जनमेलकै। जनमेलकै, पढ़ेलकै लिखेलकै, बियाह केलकै, नगद देलकै। हम नहि करब ई सब काम। तऽ हम करबै, हमरा आब कयल होइ छै। अहीं करू, अहाँ बुझू, अहाँ हम करू। नहि करबौ, कहै छै। हैया ले ले, हम माछ बता दै छियौ। आब कर आ नहि कर, हम नहि करबौ। हमरा हमहूँ ओते नहि कयल होइ छै। करब, अपन भुखले रहू। रतुका बर्तन धयल, एक हवा बर्तन माँजि एलियै हन। देखै जा लोक सब दाइ माइके बजा कऽ अनै छियै, रतुका बर्तन धयल। ओनाहिते रहतै, रहऽ दियौ, हमहूँ नहि करब। एते सजि बजि के देखै जाहक लोक सब, एते सजि बजि के मौगी सुतल छै। हँ, रहबै आ हम नहि, हैया एनाहिते भनसा रहबै। करबै? नहि आँय? करब हम। भोरे चाय बना कऽ दऽ लिअ, मौगिया घोंटि लेलकै हन आ हैया हम भानस चढ़ौने छियै। हँ, खेत तऽ मे करू, गेनहार सब बनाउ, उपजै खाउ। छै। हम नहि बनायब। एहे ला एगो बनेबै बेटा तऽ छै, हमहूँ खायब, हम नहि बेटाके बनायब। बियाह केलियै, पुतहु औतै, सुख हेतै। आ कथी हमरा पुतहु एतै से नगदो लेबै? एतेक रुपैआ गिन गिन कऽ नोट नमरी 500। गै मनुष्य आ एना कामो केलकै? करतै। हमरा एहन पुतहु आनि दैतै ने काज करे वाली, नगद लऽ कऽ आनि देलकै। बियाह पढ़ल लिखल घरमे काजे नहि करै छै, हम की करबै? नौकरनी भगवान। कए लिअ, हमरा से नहि हैत ई सब काम धंधा। हम नहि करब, हम नहि ई माथा पैठ हे लेबै। भगवान, बाबू हमरा के करतै आब? आ मारि गरिया के जे करबऽ से करह। कथी कथी बेटा के कहलियै हन से झगड़ा करै छलै, हमरा कहै छलै हन, आँय, झगड़ा कहलियै बौआ सुतले छ कनिया, अखन तक कनि उठा दहक, चाय बना कऽ दऽ आयल छलियै कनियाके घरमे, नहि उठलक। पुछलकै बौआ कनिया किया कहलियै हम नहि करबै काम तऽ अहाँ ओकरा कहबै? किया बर्तन कहलियै? मजै छलियै ने तऽ हमरा पुछलकै मौगिया गै, पुछलकै हन तब कहलियौ। अहिना कहलियै, कहबै ने, हमर बेटा किया छियै। कहली? हमर बेटा छियै तैं बेटा कहलियौ। पकड़ि कऽ धऽ। आँय, हमर बेटा छियै, हम बेटाके कहबै। जो बात के बजा लागऽ तू। हमर बाप की कहत? हमर बाप बाप के लागऽ तू बजा के। आइ देखबै छियौ तोरा बाप के, केहन बेटी जनमलको तोहर माय, हमरा कपारमे के साटि देलकौ हन। हँ, गेली किया करै लए? गेली किया करै? गेलियै सुख ले, आया करै छियै दुख। हे भगवान, करै छियै दुख। मौगिया के आनलियै काज ला, सुख ला, मौगिया दुख दै छै। हे भगवान, रह अपन, कर आ नहि कर, रह जी। एहन पुतहु कर आ नहि नहि दिया कर, जो। ककरो। हे भगवान, हे भगवान, जाइ छियै, जाइ छियै कहै ला। हौ भगवान, जाइ छियै कहै ला बेटाके।